खटगर मिठगर बोली सुनावे, घर घर ज्ञानक दीप जलावे। खटगर मिठगर बोली सुनावे, घर घर ज्ञानक दीप जलावे। सब दिन लागे जेना दिवाली, सब दिन लागे जेना दिवाली, लागे जेना होली। हो हो कालो होली, हो हो कालो होली। गई भैया, ई सब काम धंधा तो कर ले है, एगो महारानी कतऽ गेल है, एकोटा काम धंधा नहीं कइने है। बुझाइ कोन महा सेठ के बहू कतऽ गेली मौगी गे, कतऽ गेले गे? देखी त घर अंगना ने सब कर ले है, के करते काम धंधा है? एगो चौरी ने से थाई के हम आउ घरो करू हम, ई बनो करू हम, आ ई मलकाइन घर के घर ने बैठते ना। के कतऽ गेले गे? निकल ले भैया। कथी भेलै? कथी भेलै करे? लाज शरम तनको नहीं लागे है? हमरा के लाज शरम लागत छै? घरो ने हमी करियो आ बनो ने हमी करियो। कथी ने कलिए, सब काम भ गेलै। ई का भेलै गे? हैं? ए तो उ काम नहीं भेल है, उ छिटाइल त कनिका मिनका कथी भ गेलै? अरे हने काम धंधा होई गे? हैं? हम अखने बाहर ले छलिए। उरे कहाँ का मोल काइन हबो? त मेल काइन ने छी त खाइ छिए, मेल काइन बना के लाबी तब न मेल काइन। मेल काइन से कहाँ दू ना? ई, आ हमरा घर वाला कमाई त हम नहीं मेल काइन रहू ना। गे दया, एकरे घर वाला कमाई, हमर घर वाला कथी नहीं कमाई है? तैसे ही हम दे दशा तोहरी हन हो। दे दशा में कथी भगला से गुण कहाँ लाग गेल हबे? गुण लाग चुप बेसी बाज ले। गे माई धक्का मार छै। छोड़ जाबो गे। के घर में चले हमें फोन से कर हमी गे। गे हम छोड़ वाली छै। आई हमर तोरा सही के लोग से गे। एकरा हम छोड़ दी छी के हम ले, हम तोरा छोड़ छियो। एकरा हम एकरा हम छोड़ा वाली। आई एकरा एकरा हम छोड़ा वाली। आई एकरा हम छोड़बे। गे दे गे दे। जब तू आवा नहीं पहले तो तोरा हम देखबे छियो। आई बंद कर हमें। आई छोड़ दे तोरा। आई कथी रे? बुझले आबे दे मर्दा के। अरे आवा दे हम आबे देखबे दे छियो। कथी होली? आई कथी भी हम देखबे छियो। तू आवा दे कथी भी हम देखबे छियो। एकरा हम काना छोड़ दै छियै। ई मर्दावा जेने जे करा के। कथी भेलै? बाबू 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 अरे बुढ़वा चलि गेल। हे भगवान, हे भगवान, बुढ़वा नहीं चले, केना केना गेलो? ये my ये my. My मरि गेला गे, आब चोरौका के देता? केना के मरि गेलै बुढ़िया? मौगी मारला। मौगी मारके कैला? चौनी ने सैले घास लके आ घर एकोटा काम नहीं कइने, आ वही लगा ले त मौगी मारला। ये ये माँ। अहाँ के मारलक? नहीं नहीं, देखो तो ये ना करते, ये करते विचार ना है, बड़का जेटका के जैसे मारते नहीं बजै छी तऽ एकरा सबके जैसे चर्बी चढ़ि गेलै। देखो तो चूड़ी लाठी सब फोड़ देला। देखो तो, देखो तो केना के मारल के या हैं, 10 दिन नहीं भेल नहीं भेल जैसे चूड़ी पहनला नहीं, जिम्मेदारी है ना। देखो तो छोटा उठा सब नोच लेला। हे भगवान, ई केते बढ़िया तेल लगा लगा के छलिए कारी कने आ से झोटा उखाड़ लेलके, इन झोटा उखाड़ते। केकर जिम्मेदारी है? केकर झोटा के नसल के? देखै छियै। कथी भेलै? देखो मार को मार बहुत। हम मारलिए, हम मारली, उ मारलखिन पहिले। ई मार के वही कानी है। हम मारली, तू मारलिए, झगड़ा। सुनाई लगा के चिमोगे क्या है मुंह जब चाली है आती है घास में कहले झगड़ा कर लगा हमरा एक तो बोले खसर लाइन कटली भोरे से तुमको ला शरम लगी ना भैंसुर से मुंह लगनी कहूं ता ये ये एहन आदमी कहीं भेलै ये एहन आदमी न मुंह देखे एहन भावा भेलै ये हैं एहन मुंह देख लेबै तऽ कथी बोलू देख लेलकी ये देख रे बसा के धा देले मौगी क्या आय ये ये क्यों बस के भेलै ये आय के तनको ला शरम तोरा लागे से छोटा पकड़ पकड़ के मार लग हे देख ले कह दै छियो एना जे बजबा एना जे करबा एकरा जे मारबा हो हमरा जे पीट लहर तो ने ठीक लगा के धऽ देबो हां और के त ठीक रहल हमरा ठीक रहल ये सब कैसे ओ बाप तनको ला शरम लगी रे माथा पे सुनु उठा लेना है मुंह लगबी आ तू माथा पर निकाल दे तू भाट न त दैया हम पे सर तू कथी छै छोड़ ने हीरोनी है हीरोनी ई है हीरोनी है हाँ सहाय से भर कर दिया लाइन बना के सब छी एकरा भी भावा भैंसुर के जैसे बात नहीं अथी करै छै तब अहाँ के कारण रे हमरा पकड़ा लटकल रहै छै त की करू देखी के घर में करू बना ने करा ऊपर से त मुंह लगबी है हम अपने पीड़ित छी खाना बनाबै छी हम हे खाइ छै तू ए छोड़ ने एकरा से जीतबे देखे छी जीतबे तो हैं जीतबे हम ही मुंह लगबै छै ई नहि मुंह लगबै ई बड़ सती सावित्री हबे एहने आदमी होइ छै तऽ केहन आदमी होइ है मुड़ी बनुआ धरा केना मुड़ी पनुआ धरू से तनको ला शरम लगे भैंसुर या गाड़ी ने आ देख सारा विचार बेच लेने छै तू बेच लेने छै छोड़ू ने ओ कैला धरते हम अपने धऽ लै छी धालक ना धालक लो धऽ लै छी आब की करियै मजबूरी आब समय तेहन भऽ गेलै आ भैंसुर के देख के भाव थोड़ी मुंह झाँपै छै कते बजलै से दुनू टपर टपर करै छै आँय केना बजलै से बते तोरा शरम बेच लेने छी या मौगी नहि गे हम बेच नहि लेले माछ बाजार में बेच लेलकै तू दुनू मिल के हमरा से झगड़ा करै छै आ यहाँ पे तई पेंट में ने चुआ लेने आ यहाँ पे तई न मारला कहाँ पर हमर बाप पकड़ के झगड़ा करबे नहीं कैलक तू दुनू मिल के झगड़ा करै छै देखलिए मारलक के हमरा कहनी उ हैं कहै छी कि नहीं कथी कहले तो मर्दाना गे आबत है कथी भेला कथी भेला कैला हल्ला करै जाइ छी की भेला की भेला हाँ की भेला झगड़ा करी हे झगड़ा को तू करते कथी भेला भौजी कथी ला दुनू गोरा झगड़ा करै छी कहू तऽ नहीं नहीं हमरा से मुंह लगाता हैं घर के दाही तकरा से नहीं मुंह लगाता देखै छ भौजी के बा कथी देखै छ देखै भौजी के बा हमर कनिया के देखै छी तऽ अहाँ कैला झगड़ा करै छी अपने चुप कहू तऽ देखै छियै बाजी उनटे दुनू सामने मिल गया कन्या जे हो महारानी है हम्म। तेकरा न समझाबी ये मार तो कथी समझाबै छी समझ ले तऽ एकरो तऽ हम सबटा बात कहबे केलिए यो कतौ नहि भेल छलियै हम खाना खा के आ सब बर्तन भाड़ा माजि के आ कनिका खाली सुति रहै छै तहि ने गोते बाजऽ लगलियै अरे अंगना के बाहर से अंगना उहे बाहर से आ गे चौरू ने हमें घास लाओ आ घरन हमें करिए अगना बहारे के टाइम होई कि कथी जब तब अगना बहार तरह उखाली हम अरे धान कमाइ छलिए बेचारी सब जैसे खर सबके जैसे काटि काटि के काटि काटि के ललैए हैं ओते गरम ने गरम देखै नहि छी कते गरम गरम है बुझलिए आ कोनो गलती होई तऽ पोल्हा के कहे कि गारि पर के कहे से नहीं नहीं हम पूछे छियौ बड़का जेठका है एगो बात एक कहि देलकै तो उ मारतै उ मारे वाला है हम पहिले मार लिया पूछे तो के मारल की पहिले पहिले तू मार ले हमरा देखी त छोटा उठा सब देख देख देखी त छोटा ने देख हमरा तो देखियो तो के सब केना तीर के मार लगा देखी तऽ पूरा है तीर लेने सौंसे हाथ सब में चोट लागल है आ सारे में देखियो तो आया पट्टा के पीट लगा अहाँ केला मुंह लगबै छी एकरा सबसे आँय हम नहीं मुंह लगेली वह मुंह लगबे या चुप हम काला मुंह लगबै छै बाजे छै मुंह ही चुप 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 तोरा सबके झगड़ा में जे छै कि नहि तऽ कोनो उपाय कर बुझला कि नहि ई दुनू ओना नहि छै मानऽ वाला भौजियो के देखी तऽ पट पट हमरा सामने में तीन चारि गो गारि पढ़ल के वएह जे मुंह से सुनलिए बहू करी गलती भौजी के नाम सोनी सुनलिए ना देख ले देख ले अखनी कह भैया अखनी के गारि पढ़ल के से कह अरे पहिने तऽ उहे ने ओकरा मारल की ओकरा दे पर मार दे के हमरा दे पानी देखे छियै से तऽ देखै छै दुनू कहै छै छोटा हम ओहिमे की करियै आँय तो कभी नहीं करे लेकिन ई जे करी तऽ हमरा नहीं रह देखल जाए बुझले कि नहीं हमरो तऽ तहिना होइ है ने आँय देखो तऽ पूरा सुखा गेलै नस नस पूरा देखाइए आँय ओते नीम सब मिलान सब छलियै दुनू भाइये कहियो कोनो बात भेलै आइ नहि जाके काम ला जे दुनू जे है जे झगड़ा कऽ लेलकै है देखो तऽ ओकरा पूरा जे है जे मुंह कान बकोटि ले देखियो तऽ देखियो तऽ केना मारने है तोरा ओम्हर देखाई दै छौ आ एम्हर नहि। सब चूड़ी फोड़ि पूरा देलक। चूड़ी फोड़ि देलकै या। से नहि देखाई दे कहै छी ने ओहि दिन पेन्हा देलियै अहाँ हमरा। धान बेच के रही चूड़ी पेन्हेने। जेठ छी तऽ एगो बात सही जा तऽ की भऽ गेल? हाँ, जेठ साथे छोट केला साथे, छोट केला साथे। जहिया से ले तहिया से खाली झगड़े झगड़ा झगड़े झगड़ा। छोड़ा कह दै छियै समझा राख, ठीक नहीं होतो। चल दिमाग खराब करके जैसे धरते। चलू आब, चलू ने, कथी तकै छी? झगड़ा कैला करै छी अहाँ से हम कहू तऽ? झगड़ा केली कि ओ दुनू केलकै झगड़ा? चलू। बैठो। कथी बैठो करैत रहै छी हटवारी? आँय, हम नहि जानै छी कुछो, बुझलियै? आँय, हम आब जरे नहि रहब, हम कहि दै छी पहिने। बाप रे, काम करिते करिते सब अथी करिते करिते घर बंद करिते करिते तबाह भऽ गेल छी, बुझै छियै? आँय, सब अहाँके कारण एना होइ। आँय। हाँ, कह। एने चलैत रहतै। कथी भेलियै से? देखी ने छी कते झगड़ा करी से। झगड़ा करही तऽ मिला के रही ने लोग। तऽ हम मिलाइए के रहै छी की? अखनी जे हम कुछो कहबै तऽ कथी कहतै? बियाह भेलैया तऽ सारा बदलि गेलै। आइ काल्हि तऽ जमानामे तऽ सएह है। ओ सब नहि होतै। अब कथी होतै तऽ मिलजुल के रहू ने, तब एक जगह रहै छी तऽ एना कनि मनि भऽ जाइ छै। हम नहि मिलऽ वाला छी, बुझलियै? सुनू अहाँ, हम कथी कहै छियै, आँय, भिन्न भऽ जाउ। भिन्न? हँ। है, केहन कते बात? कमाइ छी आ कतऽ जाइ है ढौआ से देखबे नहि करै छी। कमाइ छी तऽ घरे परिवारमे नहि लगै है? घर परिवार में लगे, हम नहीं कुछो जानै छी कतऽ जाइ ढौआ नहि जाइ। आँय, एते कमाइ छै अपना दुनू प्राण एते मेहनत करके, अगर बहु फैशन नहि रहै, आँय, आ हम घर नहि करै छियै, दिन राति बन्द नहि रहै छियै, आ तब अहाँके मारि पीट खीबै छियै ओहि मौगी से हमरा? आँय, हम जरूर नहि रहब, बुझलियै? अहाँ जे कमाइ छी सब पैसा देले जाइ छी भैये के, आ भैया जे कमाइ सेहो तऽ पैसा भैये लए रही, अहाँके तऽ नहि दै है ने। नहि, गार्जियन ओहि घरके तऽ ओकरे लग कऽ दै छी। तऽ दुनू पैसा जाइ है कतऽ? सब कमा कमा के अपना सब घर परिवार ले लगबै छी, आँय, सब खर्चा करै छै, आ उ जे कमाइ है सब बैंक ने बहू के दी धरे लागी, बुझलियै? ओ दुनू गोरा बैंक में कथी धरे। करी है? हाँ। आ हमर अहाँके पैसा लऽ कऽ जे है जे घर चलबै है। घर चलबी है, घरो बनती बिहान। आ ई टुटली मरिया ने अपना सब रहब आ उ बना लेती छत वाला घर, आँय। ओकरा लए तऽ ढौआ है, अहाँ लए तऽ अभी कुछो नहि हबा। आँय, सब जे कमा कमा के दै छी, बड़ विश्वास करै छी ने अपना भैया पर, भैया देत बाद में काम नहि। हम देखै छी ने अहाँके, भिन भऽ जाउ, हम कहि दै छी। केना रहब? पहिने ही से हमरा ओहि टिटही पर शक छल, बुझले? ओहि लए तऽ कहैत रहै छी अहाँके तऽ सुनैत रहै छी अहाँ। आँय, भिन्न एकाएक हम केना कहिएगा जे हमरा भिन्न कऽ दू, भिन्न कऽ दू? कैला नहि कहती से? ओना जे झगड़ा करी तऽ भिन नहि होयब, जौरे रहब। से तऽ सोचऽ पड़तै। कुछो सोचे उचे नहि पड़तै, कहियो डायरेक्ट भिन होतै। आ भिन्न भऽ कऽ नीक रह लागत अहाँके? कैला नीक लगतै? दुइये आदमी रहत, ओ अपन दुनू रहतै कतौ। ए, हमर भैया जे है जे बहुते मेहनत कऽ कऽ हमरा पढ़ौने लिखने, ओकरा जे हम भिन्न कऽ देबै तऽ नीमन होतै से? से बात नहि बाजू, पढ़ले लिखले फर्ज रही कैल की फर्ज अपन, आ अखनी केला ओना झगड़ा करी हब तऽ? से तऽ झगड़ा करै है। हे, अहाँ निमने बात कहै छी, बुझली? हम जाइ छी जैसे दू चारि लोक सब सलाह लिए, ठीके है, अलग रहती तऽ अलग भऽ जेबै। हम जाइ छियै गाँवमे सबके कहि कऽ बहुत जल्दी एकर निर्णय कऽ दै छी, बुझलियै? अहाँ चिन्ता नहि करू। होतै, जाउ। हमर वाला पैसा लऽ कऽ एतेक बड़का भारी चक्रव्यूह रचि रहल है। ठीक है, अहाँ चिन्ता नहि करू, हम अबै छी। होतै। की हो, कह ना। कथी बात रहते रे, एते दिन जर साँझ में रहलिए, आब जे है ने एकर घर वाली नाक में दम कऽ के धऽ देने है। एक रत्ती बड़का छोटका नहीं बुझै छै। की कहू अहाँके हम ओ बात सब, घराइसी बात सब। आ ई छोड़ा जैसे एक रत्ती ओकरा कुछो नहीं कहै छै, कन्हा पर चढ़ा के रखने है, बुझलिए? हमरा परिवार के काल्हि खना झोटा धऽ के उठा के पटक देलकै। कहू तऽ एहनो होइके चाही? नहि नहि नहि, अन्हेर भेलै। आँय, हम जे कहलियै कैला मूड़ी पर नुआ धरतै, हमरा से तऽ लजेबे नहि करै छै जे भैंसुरो होइ ना, पूरा जही से उघारि लेते आ बचतै पूरा। कए दिना तऽ हमरा लाज लागि जाइत रहै, हम अपने झाँपि लैत रहै। की करतै, की करतै? कते बढ़िआँ रहला हँ, मिलजुलि कऽ दुनू भाय रहला, साले साले बढ़ै छलो हँ, खेत किनै छला हँ। आ ई भिन्न हो जाए बात तऽ बेकार हो। हम समाजमे इहे कहबो कि मिल कर रह। ए आ वो दोनों भाई न मिले वाला है तो तू कथी लागी मिलावे के पक्ष में छो? कह न दो अभी। अरे हमरा समाज के तो काम है जे कम से कम दुनू के समझा बुझा के एक में रहती तो बढ़िया रहती। आ भीड़े होए वाला होती तो कह दे। हाँ भीने होते भीने कह दो। हाँ। भीने कह दो। कह दे। हाँ काका। हाँ भीने कह दो। जो एकरो मन तोरो उहे मन है। हो। की कहै छह? नहीं भौजिए बात माने है ने उहे बात माने है। तब जे जना होते भिन्न पर है तो भिन्ने कह दो, सबसे बढ़िया। ठीके है, समाज के काम है समझावे के, नहीं समझती तो भीड़े कह दो, बांट देबै सबके दुनू के। बांट दो ना, कय गो घर है केते है से कहो, पूछो। हाँ। बांट दो। कथी कथी हो बुआ बांटे में कह। अब तो जाने नहीं छ, दूगो कोठली दूगो रूम जे है से हाँ, हाँ। पुरवारी साइड से बनेने छै, दूगो पछियारी साइड से। हाँ। आ बीच में तो गोसाई है। गोसाई है। हाँ। तो मान लो पुरवारी साइड के उ लोचा, पछियारी साइड के हमरा दऽ दो। हाँ, ठीक। कोनो ले है ना, पुरवारी साइड के ओकरा दऽ दो। खतो रहै छै। कोन लेबा, कोन लेबो तू? सुना तू छोट छा, कोन लेबो? जेठ देखो कतेक तोरा बमाया कलको ह, कोन लेबो घर से बोला। हमरा भैया में नहीं झगड़ा होई बुझला। हाँ। आ भिन्न पर उतरि गेल है तो जही में रहै छी तही से हमरा दऽ दे। पुरवारी? हाँ। अच्छा पुरवारी भेलै आ पछियारी ओकर भेलै। हाँ पश्चिम बाड़ी हिनकर भेलै तो। आ गोसाई घर के की करबो हो कहि दहो। गोसाई घर में दुनू गोरा मिलजुल के पूजा करते। अच्छा ओकरा भेलै। थोड़बे फाँट बखरा होते। बहुत बढ़िया बात कहला। आ चल बिहान खेतो फाड़ि दहो। फाड़ि दहो। हाँ। मतलब कोनो चीज नहीं जड़ में राखब, बुझल मन टूटि गेल हमर। होते सब चीज बांट दहो। अच्छा हाँ सब चीज बांट दो। हाँ। चलो ठीक है। आरो कतौ कह के नहीं कुछो नहीं। आ हम तो कहै छी बैंक में ढौआ सेहो धने होतै। हाँ रे बैंक में एकोटा नहीं पैसा है, जे पैसा अबै छलियै सब पैसा हम भैये के दै छलियै। झूठ बजै छै। सबटा पैसा झूठ बजै छै। भैया तोरा दरे हमरा कहियो झगड़ा होय है? सबटा पैसा हम तोरा दै छियै कि नहि दै हम नहीं छियै? जानै छियौ बैंक में पाइ धने छी से। देखला है भौजी ये सबटा सीखे ने भैया। हाँ रे। कोनो ने हमरा दरे ना हमरा बजै छलै। भौजी सिखा देलकै आ तोरा के सिखा देलकौ? छोड़ो ना रे, दिन रे, भऽ सुन गेली तऽ। सुन कहै छियौ जेठ भाई होइ छै से घर में सब कुछ करै छै, तुम तो वही में परेशान रहै छै। तू छोट छै। छोड़ा ना, धैर्य छै तऽ जेठ है, कही, छोड़। कही पैसा। अब भिन उ देखो बैंक वाला पाई छोड़ा, आब जे हो देखार में के संपत्ति सबसे भिन कला। एगो छोड़ नहीं छै कि गला कटाइल हमर। एना गला कटाइल हमर, एकरा कथी है? सुनो ना भैया तू ओना केला तमसाइ छै। जखन अब भिन्न भेली है तऽ जतेक बर्तन भाड़ा हो कपड़ा लत्ता सब सबटा तोही लला, हम अपन कीन ले, हमरा नौकरी है ना हम कीन ले। से हम केला लेब, से हम दोसर के फाँट नहीं लेबऽ चाहै छी, हम ओहन मर्दबा नहीं छी। आ तऽ जे अहाँ सबके बुझलियै? विचार होइए से। चलू जाइ से घर, बुझली कि नहीं? हाँ, हाँ। एकदम एक पॉकेट नून जे होती ना हाँ, हाँ। वहू के आधा कऽ के दऽ देबै। सही बात कहै छौ। ठीक है चल। हल्दी नून मिरचाई सब आधा आधा कला। सब आधा आधा जे काल्हि तोहर कनिया नहीं कहतौ जे हमर सामान बेसी लऽ लेलक जेठका। हाँ हाँ भेलो मंजूर। भेलो ने? चल। मंजूर हो ना? हाँ। आँय? मंजूर भेलो ना? हाँ हमरा मंजूर है। ए, मंजूर भेलो? हाँ मंजूर है। ला जाय जा काल्हि खनी काका। हाँ हाँ। खेत नापि दियो हाँ हाँ। आ फाटि दियो। सब चीज फाटि। ला चलो चलो। ला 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 जा तू अपना घर जा वो अपना घर। कतऽ गेल रही मर्दवा, अभी तक लोग घरे नहीं अलै है, कहै छलै कि घूमि के अबै छी। ए देखी ई तऽ हमरे हिस्सा ने पड़ल है, राखि लै छी मोके हम कथी के देब। ये देख कते फोहर लागल है, हम धऽ दै छी मोगी में। ला कभी हम छोड़बै चलो आब हम बढ़िया से राखब, कोठा वाला घर बनाए की ये है ना। मोगी जा जाइ छी। आब तऽ भिन भइए गेलियै, आब कोठा के घर बान्हि लेबी की एहने माटी वाला घर बहारैत रहब सब दिन। आब कहबै ओकरा कोठा के घर बान्हि लेबे लागी। आब टाइल सब मार्बल सब बिछा के घर बान्हबै, हम ओना के घर बान्हबै से आ तब ओकरा दुनू व्यक्ति के आँखि चियारि के देखते केहन घर बनै छी से। आ तब पोछा लगबी की आ पोछा हम केना लगाए कहबै ओकरा नौकरबा रखते। आब देखते मौगी के चलाबा हमरा हिस्सा में सब फेंक देल हबा बाहर के, एकरा ओहने बुझाइ है आ हम छोड़ देबै। हम अपना में केला ई भरू धऽ दै छी ओकरा में, भाग जो ने बड़ फटर फटर बजैत रही मोन। आब तऽ दिन भइए गेलै, आ देखी के केहन कोठा बनी से आ के रही महारानी आ के रही नौकरानी से देखी छी। बाक जो गिदैया कि मुगी तो हमरा ने बाहर सर के फेंक देने है के कनको लासर में लगे कते के लगे बेशर्मी केना हमरा घर में धऽ देलक अंगना ने बाहर सर के देखी त अभी ते हम घर बाहर के गेलिए आ से धऽ देलकिए। रुक हम छोड़बी ने मुगी के, एकरा कथी बुझाई हम हमरा ने बाहर के धर या हम छोड़ दूंगा। ले ले ई कथी करी है गे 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 कथी कर छी आ गे तू हमरा ने बाहर के धंधा तोरा ने छोड़ देबा गे पहिने हम धली तू धली तू धैले हम छोड़बा हम धली बा कथी के हम गे शुरू में तू ही बाहर में छलिया आगे हम छोड़बो के धरबो नहीं के हमरा डर लगे तू पहिने तो हमरा ने अभी बाहर से ले ले आगे हम तोरा के छोड़ दू गे हैं कब गे कह तू छी कैला हमरा करै छै तू हमरा के कथी से पूछी छी हम करै छियै शुरू में तू कैले है से हम कह दै छौ ने कर चिकन फट्टी है गे चिकन फटने छै त कथी छै आय कथी दीदी छै आ बोले छले आज नहीं लगे है हमरा करा लाज लागल गे शुरू में क्या भरल की से तू पहिने कह तो हम भाले तो तोरा ने धैने छली हो तो भूत आबि के धरेले छलिया अपने है वाला गइल हम लगेली है त के हां गे तू बाहर सोहर के हमरा अंगना में केला फेंकले से पहिने कह ए लोग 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 का कहा ना धर बैले धर कत करबी तू धरबी हाँ। तो हम उठा के धार में धरब उससे पहले धर के देखी त धर लियो हां धर त का ले अल्ले हम धर पर ए बोला केला फेंक छी आ हमरा ने भी फेंके आ तू देखे छी बहनी हमरा कथी करबे तू अभी हम बहनी से छटाए देबो तोरा झट देबो कह दे छियो तू देखे छी कथी करबी तू गे देखे छी कथी करबे केला ओना करे छी आगे बता छी कैला गे तू कथी करले हमरा से केला फेंक दे हमरा में गे फेंक बे जन मन तरियो धर जे मन तो तय धरबी हां धरबी तू कथी अपना के धर ले जे मन तो तय ए त अपना ने त तोरा ने धैने छिस से हैं गे मैं गे कथी करबी उनटा फेंको दे उनटा के तोरे में धरले छी से तू धरबे त बार नि मन हम धरबे कथी गे तोरा बाप के चिन्हे छी कथी तोरा बाप तू चिन्हे चिन्है छी बाप छियो गुंडा आवारा हो अब तोहर बाप कथी लफुआ हो गे नहीं गे हमर बाप त एकदम कथी कहियो नेतगिरी करी नेता नेतगिरी करी हो गे ठक ठक खाई हो खाइ त तोहर हमर बाप डाकू चोरू ले हम कुछ नहीं जानै जेना नहीं होते सुन तोरा जेना नहीं होते से कह दै छियो हम कुछ नहीं जानै छियो हम सीमा पर छियो सीमा पर हम- तोरा नहीं ले ले कतौ नहीं रहतौ, ले ले हम हर सीमा पर सीमा धर ले धर राख सीमे पर सीमे पर रहतै त सीमे पर रहतै राख आब जे फेकल की एन्हर ओन्हर तब हम देखब धरै छी सीमे पर नहीं जीतबे मोगी से खाली झगड़ा करते करते एहन भेल भाई कते झगड़ा करू ने जाइ छी अपन बहनी राख मोनी ए रब तू छे आ आ सार आइ तोरा हम देखबै छियौ तू ही दुनू भाई रहे हमरा जोर जे रहे तऽ दुनू भाई मिल के रहे पिटने आब तऽ सार भिन्न भऽ गेलै आब जेबे कोन बाप ल रुक सार हम तोरा देखबै छियौ आ कनी आ हैं, अरे हैं? सुनता कथी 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 भेलौ कथी हाँ दुनू भाई जे रहे मिल के मार दिया बाबा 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 जो साथ कोन बाप ल जाइ छै जो कहि दी हमर नाम बाबा सार जो फरिया फरिया के जो एम्हरो सर सफाइ उम्हरो सर सफाइ एहि बीचमे कथी भेल है ए बुझा गेल ई दुनू जैसे सीमान बनेलकै हँ आब अङ्गनामे सीमान बनि गेलै तब ओहि सीमानके कनि हवा पानी लऽ लेबऽ पड़लै बैठे छियै दिमाग खराब सब पगला के जनी जाति सब जे होइ छै ने आ हाँ। हे गामक सीमान पर हे जमुनी के गाछ तर आ भोरे तू अभी हे गोरिया गे हे गोरिया गे आ जेबै विजयसर मेला घुमैला आ करबै पीड़ित के बतिया गे आ करबै पीड़ित के बतिया गे बाबा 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 मर गया बाबा की भेलौ तऽ की भेलौ बड़ा मार मार लगा भैया मारल कौ पूरा देह हाथ तोड़ देलक। के मारल को फेकुआ छोड़ा मार लगा। फेकुआ छोड़ा? हाँ। ए ई भी ना मार हो। भाई भाई में जे भीन होइ छै ना कहीं नहीं के मारो खाइ पड़े कहियो काल। अखन तऽ हमरा पैसा के मारि खाइ छी, जेबी में जे से 1500 कहियो नहीं कम रहे छल। अखन तऽ ओहिना टेउआइ छी, 10 रुपया नहीं। पूरा चुड़की नस नस के मार लगा। तो हम कथी करियो, अपने के लिए भीन होय। अरे जहिया जर रहिए पूरा गांव में के कौन माई के लाल के हिम्मत रहे जे हमरा हमरा भाई के देह में भिड़ जाते। गेले मोगी के बात करा खोए नहीं ते। हम थोड़े केलिए हैं तो हम तो केला है। हम केलिए हमरा तोरा कहियो झगड़ा हो चला। हाँ गेले बात करा ओकर बात माना। अब मार खोए नहीं ते मार तो गधा जका। हम ओकर बात नहीं मानलिए। उ कहे चलिए जब भीड़ भगले त आपके परिचा तो पूरा हाथ तोड़ देलक। लेकिन केना हमरा भाई के मार के मैंने ये ना कोनो मार के हमर दुलरुआ भाई के मार देलक। आया आ गेला कोनी छे? देखिए ना केना नोक दैया के मार मारने है। त दुश्मन के मार भागल कले जे एते टान के भाग गेल कते हमरा खुशी लागे त अहाँ केला कोनी छे? भैया तो नहीं हमरा दुना हमरा त खुशी मिला ओकरा मरल के दुश्मन के हमरा त कते भेला ये चुप ना ना कोनी चुप बक कोनी हब। रे बाबा रे बाबा भैया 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 हमरा त कते खुशी मिला से की कहू। अरे छोटा का चुप गया बक कोनी है खुशी हो भैया हमरा दुश्मन के मरल के या के केना के खुशी हो गे के केन करे जाओ तो ई करे जा रहती ने केना करे छला घर में झगड़ा के गतरे गतरे हमरा दुलरुआ के फिर दे नहीं गे। दुलरुआ कहाँ दुना? ए भौजी ए भौजी भौजी ए भौजी हमरा केना करे से ओकरा तनी माया लगे हो चुमन गे केना केना बजते गे आइ केना बजते गे हो करे से हमरा खुशी मिले हमरा मिलत नहीं गे खुशी मिले हो गे तोरा छोरिया के मार देलका भैया। अरे छोटा का छोटका छोटका करी भैया भैया अरे बाबा रे भैया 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 ओ भैया ओ भैया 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 आया ये कथी करे है आय इसी मारा कला हट लिया आय धन के हमस के पाके घर द्वार हब आय आया अहाँ कथी करै छी आइ? आई की का कथा दिले अहाँ आय आ यहाँ चले ना गेलियै अहाँ सब घर पर लंबे लंबे से के हटल के या? कथी ले दुनु भाई कर छी अहाँ आय ई का गेलियै ना से बताओ तो हमरा पहिले। केला हटली सीमाना हमरा से पुछली आय आ ओने हटा देली। एकर पूछल के ये आय त केना हटा देलकी या? हरेक काम त पूछ के आई के ना केला भेलिए बिन पूछले सब पूछै छी अहाँ के। आया ई कथी दुश्मन से आँख मिलबै छी या? सब पूछै छी अहाँ के। ई दुश्मन के त हम देखऽ नहीं चाहै छियै। आये अहूँ केला दुश्मन दुनू नजर मिलबै छी आय? कहि दै छै दुश्मन से जे आँखि कान मिलायब ना त हम ठीक नहीं बुझब अहाँ के। अहूँ के कहि दै छी ओना केना नजर मिलबै छी दुश्मन से आय? हे हमर बात नहीं मानब त अपना भाई के बोला के जे नहीं से करवा देब से। हाँ से बुझलू। गाछ हमरा तोरा पहिने ही कह देबाक चाही तऽ जे आइ ई नौबते नहि अयतै। आइ यदि आब कहै छियै भैया, आइ यदि सब नहि सुधरतै कि ना, एकरा सबके घर से निकाला कऽ दा। एकदम से निकाला हेतै। हाँ, जे कि फेर दोसर भाई भैया में अलग नहीं होई। नहीं, हम सहोदर से केना अलग होबै? आँय? गे दीदी, दीदी आप नहीं झगड़ा करबो, हम जे कहली से सब माफ करिए हम। अहीं के गलती नहीं छलै ना कनिया, आय हमरो गलती छलै ना। नहीं दीदी, हम बहुते कुछ आके कह देली। आब न आब दुनू बहिन सहोदर बहिन जाइत रहब मिल के, दुनू कोई मिल के रह, आब आ दुनू कोई मिल के काम करब। दुनू गोरा रहब मिल के। हो हुक्का लोली, हो हुक्का लोली।